आब थाकि गेली, आब हमरा बुते नहि होतै। भरि गाँव घुमि गेली, कतहु नहि है। जकरो से नहीं बाजऽ के तकरो से बजली, के भैंसुर, के ससुर, के ममिया ससुर, के कथी, कुछो नहीं बुझली। छी रे। माय के आवाज बुझाई ये माय, ये या हम छिया। रुपचन माय। हम छिया के छ बुढ़िया कहीं के चश्मा के फोड़ देबी एक दिन हम। ए कनिया छा। ये तक के ढोंगा चश्मा पेले सुझेबो नहीं करी ही के। नहीं मिलले, नहीं मिलले रुपचन। कहाँ मिलले हमरो? या केकरा केकरा से नहीं पूछलिए, केकरा केकरा नहीं पूछलिए। हमरा घर वाला के देखलखिन ग, हमरा घर वाला के देखलखिन ग, कोई नहीं कहिए देखली। अरे ससुरो भैंसुर से बच लेला। सबसे हम के हम चिन्ह जो पूरा गांव के लोग क्या, अब क्या ससुर क्या भैंसुर कथी पूछलिए। विपद पड़ल पर सबको पूछऽ पड़े। ए ओइ कता चौरी छलते मेरा जाय छली। हाँ। तो हो गेली, ओतौ नहीं है, पीपर गाछी लग गेली, ओतौ नहीं है, त हम कतऽ जइयै? ये तकर मतलब तुहाँ सबटे खोज लेला। सगठे। हमहूँ सबटे खोज ले। कतौ नहीं है। एक ठिन बाकी है। कतऽ? एक ठिन बाकी है। कतऽ? उ सारा धुआ जाए दीपका। मंदिर? नहीं नहीं दीपका ओकरे रहते। ये। तू चल, तू चल ओकरे घरे। चलो थो त कतऽ ही ओकर घर, चलो त। चलो त या देख। पता नहीं चला वाला। देख देख दुकान बंद। नहीं अखनी सामान तामान नहीं लगा देलिए। किया किया दीपक का बाप है क्यों क्या से वहाँ खोलत न तब ने देखल त भैया है क्या, ओकरा बाप बड़ सुस्ता है। ए, नहीं चिन्हाइए काकी। चिन्हाई है। आय कहाँ है हमर बेटा, कहाँ है हमर बेटा? आय बड ज्ञान बाटे गेल छलिए, बड ज्ञान बाटे छलिए त कहाँ है हमर बेटा? गेल भगले भाई गेले। हाँ नहीं है हमर घर। ए भाई गेल होते कत होते गाँव घर में ऐसे हिनके बात पर होते होते अथी कइने। गाँव घर में कतौ नहीं है, पगला गेल है तब भगले या। अब तुम कहै छलिए पागल नहीं है उ। पगलो ने छी अहाँ दुनू साउस पुतोह मिल। ए हम पगलो न छियै। आँय, हाँ। अहाँके अहाँके मति एकटा खराब बात तू सही सही तऽ कह तऽ कनिया। कथी हम कहिए हिनका? कुछो जाले नहीं केल ह घर ताले उ अपने मने चलि गेलै, कुछो तऽ अवश्य तू करने होबा। हाँ कैलिए नहीं तऽ। कथी केल ह? तऽ घर वाला के ओतबो नहीं कर सकत छी, ओकर मोबाइल छीन लेलिए तऽ भागि गेलै घर से। हाँ। मोबाइल जब छीन लेलकै या तो अहाँ सब किताबो छीन लेलिए। हाँ, आब कहै कनिया मोबाइलो छीन लेलिए। मोबाइल में लोग फिल्म देखे है, बात करे है, उ 24 घंटा उ रामायण कथा प्रवचन से सब सुनैत रहे है। तो ओहिमे कोन खराबी है से सुन। तऽ बहू के नहीं ध्यान देते, माय के ध्यान नहीं देते के। हम सब मरे छी कि जिए छी, खेली नहीं खेली से ध्यान नहीं देते। एक मिनट माय भैया, ओकरा कखन तो जे बज बजा छियै तऽ की कहतै, अपन काम करू हम अपन काम करै छी, तऽ ओकरा हमरा से माय से कोनो मतलबे नहीं है के मतलब। हम अहाँ सबके ओते समझा के कहने रही शुरुआते ही कनी दिन में अपने ठीक भऽ जेतै। उ ठीक नहीं होते, पगलाइए गेल है। एना जे बजबी अपने भऽ कऽ कि पगला गेल है तऽ दुनिया लोग कथी कहतै? अहाँ सब चिंता नहीं करू बुझलियै, ओ अपने 2-3 दिन में ओकर मन शांत होतै तऽ अपन चलि एतै। साँझो में शांत होते। ओ पागल हेबे नहीं करे, आ झूठे के सब लोग कहबै पागल है। ठीक है, 2-3 दिन में जब नहीं एले कि ना तब हम अहाँ पा जब हम पुलिस केस करैला, बुझलियै कि नहीं? हाँ हाँ करब, हमरा पर पुलिस केस करब। आ पुलिसो कहते ने अहाँके बेटा पागल है, आ नहीं रहते पागल तब? आ नहीं रहते पागल ना तो हम अपन बेटा के अपने घर में राखी। हाँ चलू माय। आ नहीं तऽ नहीं मिलत तऽ हम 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 हाँ चल अहाँके नहीं कहूँ। आँय, एकटा अहीं छै ज्ञानी चल, अहीं बात पढ़ेलियै हमर बेटा के। ओकरा जे समझने रहती अहाँ दुनू गोरा तू घर छोड़ के जेबे नहीं करते बुझलियै, अहाँ दुनू समझेबे नहीं उ करते। नहीं समझे है हमर प्यार आ माय के प्यार। चुप चलो माय। देखै छियै 2-3 दिन आब देखै छियै तकर बाद पता चलत अहाँके। एहन आदमी सब है के ओकरो मन में कोनो भावना होते से बुझबे नहीं करे आ अपने ताले नचे। सब दिन होत न एक समान कि सब दिन होत न एक समान। एक दिन राजा हरिचंद्र गृह कंचन भरे खजाना जी, कंचन भरे खजाना। एक दिन राजा हरिचंद्र गृह कंचन भरे खजाना जी, कंचन भरे खजाना। एक दिन भरे डोम घर पानी, एक दिन भरे डोम घर पानी। मर घट गए निशाना कि सब दिन होत न एक समाना, सब दिन होत न एक समाना। सार सब लताम झखरि गेलै। हो बाबा, प्रणाम प्रणाम। खुश रह बच्चा। आई हौ, तू रूपचंद भैया छह? नहि चिन्है छियौ? ठीक हो, नीक लगै छ बाबा। तू टोल पड़ोस के लोग पूरा गांव हमरा जे पागल कहै छल ने, ओहिसँ हमरा चित्त दुखै छल। एहि दुआरे जे हमर कर्म छलै आइ पूरे धारण कऽ कऽ समाजमे चलि एलियै। नहीं हो भैया, तू पागल लगै छला तै पर कहै छलियो, आब नहीं लगै छ। बुझाइ हम मुँह पेन लीती, बड़ी नीमन लगी हो भैया। अभी तू धिया पुता छै, खेल कूदे के उमेर हो, तू खेल कूद। हमरा घर जाइके, हम घर जाइ छी। हम सब नहीं पेर सकै छी से? पेर सकै छी तू सब, लेकिन दिमाग में ज्ञान भर तू तब। कहिया ज्ञान भरतै? तोरा ज्ञान भऽ जेतौ, संगत हमरा सन सन आदमी से करऽ पड़तौ। तोरा सन सन से कि तोरा से? बुझ न, हमरे से। तोरा से संगत करऽ पड़तै? अरे जैसन संगत वैसन रंगत। मतलब जेहन करनी तेहन भरनी। हाँ, बुझे नहीं छी? तऽ होते, तू हमरा अभी घरे जाइ छा? हाँ, अखनी हम घर चल। घरे से जे निकलिहा नहीं। हाँ। तो हमरा से मिलिहा। तोरा से हम कैला? संगत करला। ठीक है, तो अपन काम धंधा में लाग, हमरा बड़ जरूरी जाए पड़तौ। होते, तोरी के कते च्वाक लगी भैया, पूरा संस्कारी बुझाई है। हमहूँ पहन लेबे कहियो। पहिले हमर मर्दबा कते नीक छलै। फोन करतै तऽ कहती, अहाँ केना कऽ काजल लगेने छी से देखाउ, केना कऽ अहाँ कोन रंग के साड़ी पहिरने छी से देखाउ। कते निमन रहे। नया नया बियाह कयने रहियै तऽ एको दिन एको घंटा हमरा से दूर नहि रहे। से आइ 4 दिन भऽ गेलै घरसँ गेला, अखन तक नहि था पता नहि। केना कऽ ओहि बहु बिना है के आ कतऽ है के, कोनो था खबर नहि। इहे घरवला छेल से कते मानै छै, आ आब कोन मत्ती भऽ गेलै से के देखे कोन कलर के लिपस्टिक है, कोन कलर के काजल है, केना के केस बनने है, भरि मांग के सेनुर है कि काते मांग में सेनुर है, से के देखे आब। हमरो बड़ चिंता लागल, कहिया एते बेटा, नहीं एते। कथी के टेंशन है यहाँ के? आय 3 टाइम हुरै छी आ एके टाइम जाइ छी खोजे लागी, आ भरि टोला नाचि कऽ अबै छी बत कहाँ कऽ कऽ, आ बड़ टेंशन है यहाँ के। कैल हम खोजे ला जाऊ कनिया? दीपक बुआ तऽ कहबे केलकै 2-3 दिन में चलि एतै, तऽ हम उहे इंतजार। हाँ, वही इंतजार में रहू आ वही दीपक बुआ के बात धऽ के बैठल रहू। कथी कहि के गेल रहे? आय देखियौ कनी दिन अपने ठीक होतै। 3 दिन 4 दिन भऽ गेल, अइले घुरि कऽ हमर दबा घर में। आय वही दीपक बौआ, वही दीपक भैया के करू से एते होई, आ एकरा तो ये ओकरे बात पर विश्वास है। आय हमर घर वाला नहीं है सामने में, से हमरा एक दिन नहीं नीक लगैया, छाती दू दू टुकड़ा होइया। कहला जाइ छी जे ओन्ने गोटाइया ओहि घर वाला के मुंह चलि अबिया गाड़ी में। केना के मर्दवा हमर बदलि गेलै, आ एकरा ओहि दीपक बौआ के बात याद है एखन तो। कनिया नहीं कान, नहीं कान, हम बुझि सकै छियौ तोहर बात। बुलार छोरा कहना छलैया, आ ओकर बाद जे कर दिया झिझिर में पानि के रखना रहितिया ताहि छल नहीं भागि। कैला करब, कैला करब अहाँ केकरो बात? अहाँ खाली एक काम के बात करू जे पूरा गांव के हिलबै है, दीपक बौआ दीपक बात जे कैसे करू। घर वाला तऽ हमर गेल, अहाँ के कथी गेल? कनिया एना कैलो बजै छ? तोर बेटा घर वाला छौ कि हमरो बेटा? हमर बेटा छी, हमरा दर्द नहि आँय? बड़ बेटा वाली बनैया। आइ जे हमर बेटा रहै तऽ हमर ई चश्मा यो ठीक करा दे। अहाँके अपने चश्मा के पड़ल घर वाला के जूता आई कई दिन से रोज में टटाया अब पेना लागी ओकर सोन सोन गोर नहीं है। बाबा गेलै जा मनी ओकरा धऽ चाउर पैसा जा देती तो क्या होता। रुको रुको बाबा ये लेखिन ने बेटा दिया पूछै छी तकर बाद दिया बच्चा। चलो हमहूँ जाइ छी। घर मेरा प्रणाम बाबा, हे, प्रणाम प्रणाम प्रणाम। देती तो क्या। माय प्रणाम करन, प्रणाम करन बाबा के। प्रणाम प्रणाम कर छी क्या ऐसे नहीं चिन्ह पहले के है ये हमर सोन सन घर वाला ये my गे रुक जा ये सब कथी ये my ये कथी पेन सब कोन नहीं ए, आए। शांत शांत शांत, अहाँ सब अधीर नहीं हो, हम चलि एली ने कम से कम। चल ली चल ली घर वाला। चलि एली तऽ घर ला चल कि दूरे पर हमरा रखबे। चल ये सब छोड़ दियो, ये सब छोड़ दियो, छोड़ दियो। ई सब में नहीं भिड़ू, ई सब हमरा गुरु के देल चीज सब छै। बेटा बाबा वाला भेष केले धारण कर लेले तू कैला। देखिए माँ, टोल पड़ोस के लोग सब कथी कहै छलो तोरा बेटा दिया पागल पागल भऽ गेलै। लेकिन आप कोई नहीं कहतो पागल, आप सब कोई कहते बाबा का। रे केहन कठोर भऽ गेलै रे बेमनवा रे, मदार के बारे में नहीं सोचले तू रे। हमरा कोनो 10 गो बेटा चल एको गो बेटा चल ना देखे। आब जे हम मरबै कैला कने छै कि हमरा आगि देतै, कि हमरा आगि देतै। ए तोरा हम छोड़ के चलि गेलियो, तोरा साथे हम छी ना, हम तऽ अपन काम भक्ति भजन करब। भक्ति भजन तऽ करबे करब लेकिन घर वाली के केना बिसरि गेली, केना ई टीका लगा लेलियै। देखियौ हम जे कर्म करै छी हमरा करऽ दिअ, जे हमर विधि विधाने ड्रेस पहनाबल नहीं अहाँके जींस वेस्ट घर में धाली ओ पेनू ई खोल ई खोल। देखू देखू अहाँ सब फेरो एना करब हम अखने चलि जायब। कोन दुनिया कोन सुन ए न सुन न कन्या नहीं तो चल जो तो छोरा अखनी कपड़ा खोले बता जेना किताब किताब नहीं गायब कर देन छला 2-3 दिन रहत हां तब कपड़ो गायब कर दिया रहत घर में पहिला बुझला। बेटा ये तोरा कोई कुछ नहीं करतो तू घर चल घर चल घर रह गेल। हम घर जेबू एकरा शर्त पर तू सब कान्ना रोड बंद कर। आ का चुप छी हम तो गना कानी छी से कहाँ कानी छी। खुश छी हम बड़ खुश छी, हमर घरवाला बबाजी बनि गेलै, हमर घरवाला बबाजी बनि गेलै, हम खुशी छी। नहीं, नहीं। हां हमर बेटा बबाजी बनि गेल हम बड़ खुशी छियै। तू दुनू तऽ खुश बुझाइ छै छी छी लेकिन तोरा दुनू के चेहरा पर खुशी मात्रे बुझाइ यार तक एते बड़का ये स्माइल भीतरी आत्मा में खुशी है। चल बेटा खुशी अछि खुशी अछि। भीतरी आत्मा से खुश छै। आत्मा से खुश छी अहाँ बबाजी बनल छी हम नहीं बुझै छी आत्मा के बात। हम सब बुझै छी अहाँ दुनू के दुनू खुश नहीं छी। तू नहीं खुश छै मात्र मुंह पर तोरा खुशी छै। हम खुश छी हमर सन्यासी घर वाला आइल बारे कि बाबा बन के आइल बारे भेल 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 हाँ, आ भेल। हम बुझ गेली अहाँ से। हाँ, खुशी अछि बेटा हम खुशी ई दादू ना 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 ई अहाँ सब नहीं ई राखू ला लो किछो नहीं।